नमस्कार। अखन हम आम गाछी में आबि गेल छी और धियापुता में तो सब आदमी गाछी में आम बिछने हैब और गाछ पर चढ़ के जैसे आम के मजा जैसे सब आदमी लेने हैब। और एहिठमन बहुते बच्चा सब छै जे बचपन के याद जैसे हमरा सबके दिया रहल छै। की बौआ सब, तू सब आम बिछबीही कि गाछ पर चढ़ के अथी करबी, तोड़बीही से कह? बिछबी आम, तोड़बी नहीं कि ने? चल तोरा सबके सिखाबै छौ केना आम तोड़ै छै, बुझली कि ने? और हमर भैया जैसे आइ संडे छै तऽ आम गाछी में जैसे आम तोड़ि रहल छै। भैया 10 किलो हमरो आम चाही। ठीक छै, ठीक छै, बुझलियै कि ने? कमीशन में आम दिअ पड़त, बुझलियै? दिने दहाड़े जे आम तोड़ै छै आन के गाछी में से बढ़िया बात नहीं है। दोसर के गाछी में आम तोड़ रहल छै, ओहिके कमीशन में 10 किलो आम जैसे हम लेबे करब। इएह छै आम गाछी के असली मजा। और जे सब गाँव के गाँव से जे जुड़ल छी और बचपन में जे आम गाछी में जे अपन समय व्यतीत केने हैब उनका सबके बहुत याद जैसे गाँव के आबैत हैत। और हमर ओम प्रकाश भैया जैसे आइ आम जे लऽ जेतै घरे, ओहिमे कोई कमी नहीं छोड़ते। देखै छियै एक बोरा आम छै आ जिनका सबके लैके हैत 100 रुपया में 4 किलो भैया के 5 किलो फ्री में, फ्री में देब तो हमरे दऽ दू एक बोरा। देखियो आम के क्वालिटी देखियो, गजब के आम छै। सुपर क्वालिटी छै। ई किशनभोग आम छै। बौआ सब, तू सब की करै छी रो? तू सब तऽ आयल छी आम के बिछे ले, चोराबे ले। और गाछ पर देखियो ई सब जैसे बनमानुक सब जैसे। ए बौआ सब, पकला आम तोड़ एकटा। बौआ ऊपर से आम गिरा, पकला वाला नीचा। बौआ पकला आम गिरा ने दूगो। जाके छोटका वाला आम गाछ के वीडियो बनाओ ना, बढ़िया आम सब फड़ल। ले बौआ ई सब आम जे हम लऽ के जाइ छियौ, बुझली कि ने? हमरा देलही गौ, लऽ लियौ। और तोड़ने रहो, 3 टा आम से की हेतै बौआ? ले तोड़। देखी बोरा भरि गेलै, बुझली कि ने? और काफी सुंदर आम छै देखे में, जकर जे छै कलर छै। ओना आम तो ई खट्टा हेतै, पकला के बादे मीठ लगतै। सिंदूरिया छै। नहीं नहीं, पाकल पाकल आम जे कहबै तऽ अखिनते सब घर पर खाय लए चलि जेतै, बुझलियै कि नहि? दिक्कत तऽ सेहो छै।